जय मिथिला जय मैथिली सभ गोटाके प्रणाम करै छी। चलू आब पत्ता गोभीके सब्जी बनबै छी, तऽ ओहिके लेल पानि बैसा देलहुँ हँ गैसपर आ नून डालि देलियै पानिमे। पत्ता गोभी धो कऽ काटि लेने छलहुँ हँ, तऽ ओकरा 10 मिनट उबालि लै छी, हम सिद्ध कऽ लै छी। तब देखियौ, पत्ता गोभी सिद्ध भऽ गेलै। आब एकरा उतारि कऽ राखि लेलहुँ हँ। आओर हम बेसी पानि नहि देने छलियै ओ सिद्ध करैमे, नहि तऽ पानि सेहो भऽ जाइ छै। ओकरा साइडमे राखि देलियै। तब तेल, जीर, हींग, मिरचाइ, सुखेलका तेजपत्ताके फोरन दऽ देलहुँ हँ। आब ओहिके प्याज डालि कऽ भूजि लेलहुँ हँ। आब हरियरका मिरचाइ, तहन आलू, उसनलहा आलूके दऽ कऽ भूजि लेलहुँ हँ। तहन ओहिमे अदरक लहसुनके पेस्ट दऽ देलियै, सेहो भूजि लेलहुँ हँ। आब एहिमे किछु मसाला दऽ दै छियै: धनिया पाउडर, जीरा पाउडर, हल्दी पाउडर, मिर्ची पाउडर, सब दऽ कऽ आ बढ़िआँसँ मिक्स कऽ दै छियै। मिक्स कऽ कऽ आब एकरा पत्ता गोभी, अथी टमाटर डालि देलियै। टमाटर डालला बाद मिक्स कऽ कऽ फेर ओ पत्ता गोभी जे रखने छलहुँ, पत्ता गोभीके निचोड़बै नहि, कारण हम पानि कम देने छलियै ने पत्ता गोभीमे, तऽ ओ स्वाद ओहिमे रहि जाइ छै। आर स्वाद अनुसार नमक डालि कऽ हरा मटर दऽ देलियै। हरा मटर दऽ कऽ झाँपि देलियै आ पत्ता गोभीके लारि चारि देलियै। तैयार अछि। कनि गरम मसाला लास्टमे दऽ देलियै, एक चुटकी चीनी देलियै, जे सब्जीके स्वादके बैलेंस करैके लेल। बहुत बढ़िआँ बनै छै, तऽ रोटी, पराठा, चावल सबके साथमे बहुत बढ़िआँ लागत। अहूँ सब बनाउ। आब यदि वीडियो हमर नीक लागए तऽ लाइक, सब्सक्राइब जरूरसँ करब। Thank.